बड़ बढ़िया है कन्या। वाह। केना छा? हम नीमन छी काकी। टोला पड़ोसा में एकर नाम बड चले है, एकर पुतहु के। हमर पुतहुआ के? हाँ। कथी कहै है? टोला पड़ोसा में आदमी कहै छै जे ओकर कलकतिया वाली पुतहु मास्टरनी छियै कहि के ना। नया पर भेलै आ या। हमरो बच्चा सब ओकरे ने पढ़ै छै कि नहि? ये। तऽ बच्चा सब कहैत रहै बड नीक मैडम छै, बड नीमन से पढ़बै छै। अहाँके घर में तऽ साक्षात सरस्वती एल यऽ। गई दैया गई गे, हमर बेटा बड़े तपस्या कयने रहै। दूर, अहाँके बेटा की तपस्या करते? तपस्या तऽ अहाँ केली जे एहन सुन्दर पुतहु आयल अहाँके घरे लक्ष्मी। से सहिए कहै छा, हम नौकरी नहि करऽ दियै, हमरा समझेलकै। हमरा बेटियो पढ़ै है आब, छौड़ा सबटा काम धंधा करै है, आ अखनी जे देखै छियै मधुर मुँहसँ टपकैत रहै। बड़ चिकन यऽ पुतहु। हँ तऽ वही ने गे, ठोकि बजा कऽ लेने छियै। बर्तन लेबासँ पहिले नहि बजेबै तऽ केना बुझबै? हाँ, ओ तऽ सहिए बात कहलियै, लेकिन पुतहु में जिता गेली अहाँ। हाँ, जीत गेली जे साक्षात लक्ष्मी आबि गेल। हेतै, जाइ छी कनि पोखरि दिस। होतै, जा। के जे बदमाश लड़का सब है ना, कोनो बदमाशी करे तो हमरा कहबाक, बुझलिए? होतै मैम। अहाँ सब बहुत टैलेंटेड स्टूडेंट छी, बुझलिए? हाँ। बढ़िया से स्टडी करो। होतै होतै। पाली के एग्जाम में बढ़िया करो के अपना सबके टॉप करे के स्कूल में, बुझलिए? टॉप तो करैये के छै, आ लड़का सबके टॉप नहीं करे दे के छै। हाँ, एकदम। ल जा। होतै। Bye. Ma'am, bye. Okay, bye. See you tomorrow. Okay, we will. गई दैया हे, कनिया है, ओते धाकर धाकर छौरी सबके पढ़बै छै। हाँ, हमर स्टूडेंट है। कहि दैया के, चलो चलो चलो, रौदा लगै है केना। सुनू ने माई, आँय? तऽ एकटा बात कहके छलै। कथी? ई हमर सैलरी छुटलै, अहाँके हाथमे दै छी। कहि दैया के, जुग जुग जीव हमर धन लक्ष्मी। चल घर, चल घर। एहि चल। पाली ने एकरो बढ़िया नंबर एलै। एलै या? हाँ, बढ़िया देखी नंबर एलै। बेटी, देखी कते नसीब चमकि गेल। खाना बनौली माय? हाँ, चल ना। चलू ल। भाई बनल कौआ, चल या बैठ बैठ बिरवा बैठ। रे छोरा, कतऽ गेलही रौ? रे छोरा। हाँ। या नहीं या या कनिया ये ले, बहुते दूर से कनिका ये एक लोटा पानि लगी, शर्ट खोल। छोट कैला खोलिए यार? शर्ट खोल ना, बैठल बैठल गर्मी चर्बी चढ़ि गेल वा। ले ले। या कनिया है, कनिया छोड़ दियौ है। ने माय, अहाँ केला खोली? छोड़ दियौ की ने। भऽ गेली है तो कमाई बा, हम बैठल बैठल कथी करू? ई हमरा पाप चढ़त। नहि, पाप कैला चलते? लोक के घर में करे पुतहु साउस के सेवा, हमरा घर में साउसे करे पुतहु के सेवा। कहियो देले तऽ की भऽ गेलै? आब ने। हाँ। है अनु महारानी मैडम, हाँ, मैडम। वाह। या नहीं आता बेटा? हाँ। या नहीं अया बैठ, अया बैठ। तोरा दिमाग नहीं हो रहा? कथी? टाटी वाला कहे के महारानी है, महारानी नहीं होता? ना, मैडम कहलिए। मैडम तो कहला कभी। कोनो बात। ए, चाय बना जल्दी से। नहीं नहीं माय, हम बना, छोड़ दो। अहाँ बैठू ना। माय। कन्या, जादी ना मैं। जाबत काल तक आदमी के अपन औकात नहीं पता चलल ताबत उसने सुधरे है। एकरा ओना के कहलिए बेटा पढ़ ले, पढ़ ले, आइ पढ़ल रहते तऽ कते इज्जत भेटता। से तऽ सही बात हमर है। पुतहुआ है, देखी 5,000 रुपैयो देलकै, बुझलै? हमर बेटी पढ़ैया पूरा, ये बड़का बड़का छौरी सब अबै है, मैडम नमस्कार कहला, हमरा तऽ इज्जत तऽ बड़े बढ़ि गेल। छौड़ा तऽ कोनो नहि लो ने। कैला? उहे पूछ। मन में खुदरिया पाप रखले तऽ मरते मरते अखन हम। ओना केला बजै छी अहाँ यौ? अहाँ कदम बाद में देखायब। ए, कथी देखेबी? नहीं, कथी चाय। हाँ।